गोर लगै छी सब गोटे के। हमर नाम है सृजना आनंद और आइ हमसब बात करबै पार्ट्स ऑफ प्लांट के बारे में। तऽ प्लांट जे छै, पौधा जे छै, हमरा सबके बहुत किछु दै छै, जेना शुद्ध हवा साँस लै लए, फल फूल इत्यादि। प्लांट हमरा सबके जीवनमे, जानवर सबके जीवनमे बहुत जरूरी छै। जेना हमर सबके हाथ पैर मुँह नाक आँखि ठोर सबकिछु होइए, ओना प्लांटो सबके पार्ट सब होइ छै, प्लांट पौधोके भाग सब होइ छै। तऽ आइ हमसब एहि चीजके बारेमे पढ़बै। अहाँ सब पौधा देखने हेबै, तऽ जे पौधाके भाग जमीनके अन्दर रहै छै ओकरा हमसब रूट कहै छियै आओर जे जमीनके ऊपर रहै छै ओकरा हमसब शूट कहै छियै। रूटके काज की छै? रूटके काज छै माटिसँ मिनरल आओर पानि लेनाइ आओर स्टेमके देनाइ। स्टेम बाँकी जगह तक पहुँचबै छै। रूटके एगो आओर काज छै, जे पौधा छै ओकरा जमीनमे गाड़ल रखनाइ, ताकि जहन आँधी तूफान अबै तऽ पौधा उखड़ा नहि जाय। आब स्टेम, स्टेमके की काज छै? जे रूट ओकरा पानि आओर मिनरल सब दै छै, ओ जगह जगह पहुँचेनाइ स्टेमके काज छै। आब हमसब बात करबै पत्ताके बारेमे। पत्ता हरियर होइ छै। पत्ता हरियर किया होइ छै? क्लोरोफिलके वजहसँ। क्लोरोफिल जे छै ओ सूर्यके रोशनी लै छै आओर पत्ते खाना बनबै छै प्लांट लए। अहाँ सबके बुझल हैत जे प्लांट सब ऑटोट्रोफ होइ छै, यानी कि अपन खाना अपने बनबै छै। तऽ एहिमे ओकर पत्ता मदद करै छै। फेर पत्तासँ फेरसँ स्टेम अलग अलग जगह पूरा खाना जे ग्लूकोज छै ओकरा लऽ जाइ छै। प्लांटके आओर पार्ट छै फूल। फूल बहुत बहुत तरहके होइ छै, अलग अलग ओकर साइज आओर शेप सब होइ छै। कते फूल बहुत सुगन्धितो होइ छै। किछु किछु फूल सब आगू जाकऽ फलो बनै छै, जेना आमके गाछ अहाँ सब देखने हेबै। आमके जे गाछ छै ओ कखनो फूल रहै जे आम छै, ओकर बाद फेर ओ फल बनलै। फल फेर जहन हमसब आम तोड़ि लै छियै, आम खा जाइ छियै, तऽ आमसँ जे गुठली निकलै छै ओकर बिया, ओकरा हमसब बो दै छियै तऽ ओ फेरसँ एगो बड़का गाछ बनै छै। तऽ एना किछु किछु जे फल होइ छै ओहिमे एगो बिया होइ छै, किछु किछुमे एकसँ बेसी बिया होइ छै। जेना अहाँ सब देखैत हेबै तरबूज, तरबूजमे कते बिया होइ छै। तऽ एना कऽ कऽ सीडसँ प्लांट फेरसँ उगै छै। हालाँकि हर प्लांट सीडसँ नहि उगै छै। एगो चीज होइ छै वेजिटेटिव रिप्रोडक्शन, ओ ओहिमे सीडके जरूरत नहि होइ छै। आशा है अहाँके वीडियो नीक लागल हुए। धन्यवाद।